मिथिला की थिक? मिथिला मिथिला तऽ कोनो राज्यो नहि थिक, मिथिला तऽ कोनो देशो नहि थिक, मिथिला तऽ कोनो प्रमंडलो नहि थिक, मिथिला तऽ कोनो जिलो नहि थिक, तऽ आखिर की थिक मिथिला? हम कहै छी जाहि जगह पर मिथिलावासी वास करैत छथि ओ जगह छै मिथिला। आइ एहि वीडियोमे मिथिलांचलके बारेमे बहुत एहन जानकारी अहाँके जानैके लेल भेटत जे आइसँ पहिले भऽ सकैए अहाँके नहि हैत। जे श्रेष्ठ छथि, पैघ छथि, जे सीनियर सब छथि, हुनका सबके तऽ भऽ सकै छनि जानकारी हेतनि, लेकिन जे हमरा अहाँके उम्रके लोक सब छथि, जे यंगस्टर छथि, नवयुवक सब छथि, उनका मिथिलांचलके बारेमे बहुत एहन गप सब छै जे पता हेबाक चाहिए, कियाकि हमसब मिथिला धामसँ छी, मिथिलाके लोक छी, मिथिलांचलके लोक भेलहुँ और मैथिली भाषी छी। तऽ मिथिलाके इतिहास, मिथिलाके की गौरव रहल छै, मिथिलाके बारेमे ओ जानकारी भेनाइ जरूरी छै एकटा मिथिलांचलके लोकके। नमस्कार अहाँ सब गोटेके, आशा अछि जे अहाँ सब एहि कोविड-19 के समयमे कुशलसँ हैब। हमर नाम है प्रवीण और आइ मैथिली ज्ञान के चैनलमे अहाँ सबके स्वागत अछि। और अजुका जे वीडियो छै ओकर मेन पर्पस छै मिथिलांचल के बारेमे लोकके बतेनाइ। मतलब मिथिलांचल की छियै, की ओकर इतिहास रहल छै, की ओकरा बारेमे आइ लोकके, स्पेशली जे मिथिलांचलके लोक छथि उनका बुझला जरूरी छनि, कोन चीजके बुझनाइ हुनका लेल जरूरी छनि, एहि चीजके बारेमे डिटेलमे एहि वीडियोमे बात कयल जायत। तऽ एहि वीडियोके शुरूसँ लऽ कऽ अन्त तक देखी ताकि अहाँके पूरा इन्फॉर्मेशन जे छै ओहिसँ जुड़ल भेट जाय। मिथिलांचलमे रहै तऽ बहुत गोटा छथि, लेकिन मिथिलांचलके बारेमे जे ऑथेंटिक जानकारी छनि से बहुत कम गोटेके छनि। तऽ आशा अइ जे ई वीडियो अहाँ सबके एहिमे काफी मदद करत और मिथिलांचलके बारेमे जे किछु जाननाइ अहाँ सबके लेल जरूरी अइ ओ जरूर जानब। तऽ वीडियोके शुरूसँ लऽ कऽ अन्त तक जरूर देख। तऽ यह बात संगे शुरू करै छी अजुका वीडियोके। अगर गप कयल जाय मिथिलांचलके तऽ मिथिलांचल बिहारके उत्तर दिशामे प्राकृतिक सीमासँ घेरल एकटा समृद्ध क्षेत्र रहल अछि। मिथिलांचल उत्तरमे हिमालयसँ, दक्षिणमे गंगासँ और पूर्वमे महानंदा और पश्चिममे गंडक नदीसँ घिरल क्षेत्र अछि। यह कारण अछि जे एतुक्का जमीन काफी उपजाऊ मानल जाइत अछि। मिथिलांचलके और मिथिलाके तिरहुतके नामसँ सेहो जानल जाइत अछि। एकर अलावा एकरा विदेह नामसँ सेहो जानल जाइत। अगर बात एकर स्थापनाके कयल जाय तऽ मिथिलाके स्थापना राजा मिनी द्वारा भेल छलनि। मिथिलाके परम प्रतापी राजा मिथि सेहो भेला, जिनकर नाम पर मिथिलाके नाम मिथिला राखल गेलनि। मिथिलांचलके तऽ मिथिलांचलमे दूटा जे वंश छै तकर उल्लेख भेटैत छै। पहिल जे वंश छै ओकर नाम छै ओनिवार वंश और दोसर जे वंश छै ओकर नाम कहल जाइत रहल छै सुगौना वंश। ई दूटा प्रमुख वंश जे छै इनकर राजा सब मिथिलांचलमे अलग अलग समयमे राज केलथि। और अगर बात करबै मैथिल ब्राह्मण वंशके स्थापनाके तऽ तकरीबन 1325 ईस्वीमे जे छै मैथिल ब्राह्मण वंशक स्थापना भेल। 1325 ईस्वीसँ लऽ कऽ 1526 ईस्वी तक मिथिलांचलके विभिन्न राजा सब राज केलथि और ओहि काल तक मैथिल शासन रहल मिथिलामे। मानल जाइत अछि जे ओनिवार वंशके राजा नाथ ठाकुर जे छै कर्नाट वंशक राजाके दरबारमे एकटा विद्वान व्यक्तिके तौर पर जानल जाइत छलाह और जे कर्नाट वंशके राजा रहथि ओ उनका प्रसन्न भऽ कऽ एकटा जगह ओनी नामक गाम जे छै दान स्वरूप जे छै दऽ देलखिन। एकरा बाद नाथ ठाकुर एकटा क्षेत्रीय राजाके तौर पर 1325 से राजा बनल रहला, जेकर राजधानी ओनी यानी कि आइजका मुजफ्फरपुर, मुजफ्फरपुर के नाम से परिचित है। आइ मुजफ्फरपुर के नाम जे छै मिथिलांचल में के नहीं जनै छै। बाद में मिथिला के जे राजधानी छै से ओनीसँ सुगौना स्थानान्तरित भऽ गेलै, जे आजुक मधुबनीके नामसँ सुप्रसिद्ध अछि। मधुबनी जे मिथिलामे जे काफी चित परिचित जगह अइ, ओहि जगहमे सँ एक जगह मानल गेल हँ। 200 सालके मिथिला शासनमे लगभग 20टा मैथिल शासक भेला। अलग अलग समयमे अलग अलग शासनकाल रहलनि हिनकर सबके। मिथिलाके जे छै चर्चा हुए और राजा जनक विदेह राजके चर्चा नहि हुए, एहन तऽ भऽ नहि सकैत अछि। मिथिलामे राजा विदेह राजा जनक एकटा परम प्रतापी राजा छलाह। कहल जाइत अछि जे राजा जनक ब्रह्मवेदक ज्ञाता सेहो छलाह। एक बेर जहन मिथिलामे अकाल पड़लै तऽ राजा जनक अपन सोनाके हल लऽ कऽ खेत कोड़ैके लेल निकलला और ओतहि माता सीता उनका भेटलखिन। भगवान रामचंद्रके विवाह माता सीता संगे मिथिलेमे भेल रहै। मिथिला वएह क्षेत्र छी जे जगह माता सीताके विवाह प्रभु श्री राम संगे भेलनि। आब बात कऽ लेल जाय एकर इतिहासके। जखन पूरा बिहारमे तुगलक वंशके शासन छलै, ओहू कालमे मिथिलाके शासक एकटा मैथिले छलाह। ई बहुत गौरवके बात छै कि पूरा बिहारमे बाकी बहुत रास एरियामे, बाकी बहुत रास जगह सब पर ई देखै लेल भेटलै जे बहुत मुस्लिम शासक सब राज केला, लेकिन ओहू शासन कालमे मिथिलाञ्चलमे एकटा मैथिल शासकके शासन छलनि। मिथिलाके चर्चा हुए और मिथिलाञ्चलके दुलारू कवि विद्यापतिके जिक्र नहि हुए, एहन तऽ भऽ नहि सकैए। विद्यापति एहन श्रेष्ठ महाकवि जिनकर काव्य रचना सुनैके लेल स्वयं महादेव धरती पर उनकर चाकर बनकर रहला, उनकर नौकर बनकर रहला और काव्य रचना उनकर सुनै छला। एहन छलथि हँ हमर सबके महान कवि विद्यापति। मिथिला के इतिहास में दरभंगा राजवंश के सेहो बहुत महत्वपूर्ण योगदान रहल। दरभंगा मिथिला के सांस्कृतिक और राजनीतिक केंद्र रहल। दरभंगा का महाराज लक्ष्मेश्वर सिंह दरभंगा के पश्चिमी शिक्षा तथा भारतीय परंपरागत शिक्षा के लेल महत्वपूर्ण योगदान देलनि। महाराजा लक्ष्मेश्वर सिंह भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के संस्थापक में से एक रहला। मिथिला क्षेत्र के शिक्षण संस्थान में दरभंगा के महत्वपूर्ण योगदान रहल, जेकर सबसे पैघ उदाहरण नारगौन पैलेस छै, जे बाद में ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी के दऽ देल गेलै। आइ एल एन एम यू कही या ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय कही, ई विश्वविद्यालय वएह नारगौन पैलेसमे स्थित अछि। एतबे नहि, लक्ष्मी विलास पैलेस के बादमे संस्कृत यूनिवर्सिटी के नामसँ आइ जानल जा रहल अछि। पहिले जे लक्ष्मी विलास पैलेस छलै, ओ लक्ष्मी विलास पैलेसके बादमे दानमे दऽ देल गेलै और ओकर बाद यह लक्ष्मी विलास पैलेस जे छै से संस्कृत विद्यालयके नामसँ जे छै चर्चित भेलै। अगर गप करी मिथिला पेंटिंगके, मिथिलामे मिथिला पेंटिंगके तऽ चर्चा होइते छै, लेकिन आइ पूरा विश्वमे मिथिला पेंटिंगके शायदे कोई एहन व्यक्ति हेता जिनका मिथिला पेंटिंगके बारेमे पता नहि हेतनि। भारत भरिमे, विश्व भरिमे मिथिला पेंटिंगके जे मांग छै ओ आइ बहुत उच्च स्तर पर छै। बहुत नीक जकाँ मिथिलाके जे सम्पदा छै, मिथिला पेंटिंग छै, ओकरा बहुत नीक जकाँ जे छै निखारल जा रहल छै और विश्व भरिमे ई अपन एकटा अलग छवि जे छै बना रहल छथि मिथिला पेंटिंग। गोदावरी दत्ता और बौआ देवी ई श्रेष्ठ नाममे सँ एक नाम छै जे मिथिला पेंटिंगके बहुचर्चित करैमे अपन बहुत जे छै अपूर्व योगदान देलखिन। ई दुनू गोटे मिलके मिथिलामे मिथिला पेंटिंगके प्रचार प्रसार, ओकरा सीखैके जे परम्परा छै जे आगूके जेनरेशनके लेल बहुत बेसी अनिवार्य छै, जे अहाँ और हमर धरोहर एक तरहसँ। मिथिलामे पागक विशेष महत्व अछि। हर शुभ अवसर पर, नीक अवसर पर पाग मिथिलाके लोगक मान सम्मान रहल। हर शुभ काजमे पान मखान और पाग के चर्चा नहीं हुए या पान मखान और पाग बिना शुभ काज संपन्न हुए एहन तऽ आइ तक सुनल नहीं जाइत अछि। मिथिलामे झिझिया नामक लोक नृत्य बड प्रसिद्ध अछि और प्राचीन कालसँ ई लोक नृत्य जे छै से होइत रहल अलग अलग अवसर पर। मिथिलामे सामा चकेवा नामक लोकपर्व विशेष हर्षोल्लाससँ मनायल जाइत अछि। ई भाई बहिनके पाबनि पर्वक रूपमे हर मिथिलांचलवासी हर साल मनबैत छथि। अगर गप करी मिथिलांचलमे खेनाइ पिनाइके, मिथिलावासी खेनाइ पिनाइके लऽ कऽ ओहनो विशेष चर्चित रहै छथि। मिथिलामे जे व्यंजन सब बनैए, मिथिलामे माछ मांस अलग अलग तरहके जे छै शाकाहारी मांसाहारी बहुत तरहके जे छै प्रसिद्ध खेनाइके बहुत बेसी जे छै प्रचार प्रसार रहल है और मिथिलांचलवासी खेनाइके बहुत प्रिय बहुत शौकीन लोक होइत छथि। कहल जाइत अछि जे मिथिलावासी एतऽ अगर माछ बेचैवला अबै छै तऽ ओ कनियो ने कनियो माछ लै जरूर छथि, माछवलाके ओना नहि जाय दै छथि। माछक एतेक जे छै शौकीन मानल जाइत छथि मिथिलावासी। मिथिलांचलमे अनरसा, बगिया, तिलकुट एहि सब चीजके बहुत प्रसिद्धि छै। अलग अलग समयमे जे पाबनि तिहार अबै छै ओहिमे एकर सबके अलग एकटा आनन्द छै और हर मिथिलावासी हर शुभ अवसर पर जे छै जहिया जेकर अवसर अबै छै ओहि अवसर पर ई सब चीजके सेवन जरूर करै छथि। मिथिलांचलके गप कयल जाय और प्रसिद्ध लोकक किछु नाम लेल जाय, ओना तऽ बहुत लोक छथि मिथिलांचलमे जे बहुत चर्चित छथि, लेकिन एतऽ किछु लोकके उल्लेख हम करब। जेना मिथिलांचलके काफी प्रसिद्ध लोक गायिका शारदा सिन्हा जी, इनका अलावा भावना कंठ जे पहिल महिला फाइटर जेट चलेनिहार बनलथि। एकर अलावा उदित नारायण जिनकर आवाज आइ बॉलीवुडमे के नहि चिन्है छनि। बॉलीवुडमे बहुत एकटा दौर एहन रहल छनि जे दशकमे दू दशकमे इनकेटा गीत चलै छलनि और आइयो विशेष रूपसँ बॉलीवुडमे बहुत सारा फिल्ममे ई अपन जे छै आवाज दै छथिन। उदित नारायण बॉलीवुडके बहुत नामचीन लोकमे सँ एक छथि। इनका अलावा मैथिली ठाकुरके तऽ अपना सब चिन्हते छियनि, मतलब बीतल किछु 4-5 सालमे एतेक बेसी प्रसिद्धि बहुत कम लोकके भेटल, ताहिमे सँ एक गोटे छथि मैथिली ठाकुर। रामधारी सिंह दिनकर जिनकर काव्य रचना कविता बहुत प्रसिद्ध छलै, ओहो स्वयं मिथिलेसँ छलाह। आशा अछि जे एहि वीडियोसँ मिथिलांचलके बारेमे जे किछु जानकारी हमरा लग छलै या जे जानकारी हम जुटेने रही ओ जानकारी हम अहाँ सब तक पहुँचा पेलहुँ और एहि वीडियोके माध्यमसँ जे किछु जानकारी अहाँके भेटल ओ जानकारी नीक लागल है वीडियोके लाइक कऽ देबै आ जतेक मिथिलांचलवासी छथि उनका संगे व्हाट्सएप पर या जतऽ भी जुड़ल छी यूट्यूब पर फेसबुक पर हर जगह ई वीडियो के शेयर कऽ देबै ताकि बेसी से बेसी स्पेशली जे नौजवान सब छथि जे नवयुवक सब छथि जिनका मिथिलांचल के बारे में ओतेक बेसी जानकारी नहीं छनि उनको लोग तक जे छै ई जानकारी पहुँच पाए। वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक कऽ देबै, चैनल के सब्सक्राइब कऽ लेब। मैथिली ज्ञान के ई चैनल पर आगू अबैवला समयमे मैथिलीमे बहुत सारा एजुकेशनल वीडियो जे छै अबैवला है, मतलब ज्ञानसँ सम्बन्धित बहुत नीक नीक वीडियो जे छै एहि चैनल पर अपलोड कयल जेतै जे एजुकेशनल पर्पससँ बहुत बेसी फायदेमंद रहत। तऽ अगर आप चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब और एहि वीडियोके बेसी से बेसी लोक संगे शेयर करब ताकि आबैवला समयमे जे वीडियो सब बनायल जेतै ओहि वीडियोके माध्यमसँ उनको सबके बेनिफिट है। एहि वीडियोके शुरूसँ लऽ कऽ अंत तक देखैके लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद।